इएह दिक्कत छै। आकाश जी फोने जल्दी नहि उठबैत रहै छै। अच्छा, आब घर हुनकर बगलेमे छै। ठीक, घरे जाके हुनका से बात खान कयल। चौक अपना सब पहुँच गेलहुँ हँ। खान चौक पहुँच गेलियै हन। देख सकै छियै खान चौक, खान चौक के इएह नजारा छै। देखियौ, खान चौक के इएह नजारा छै। अहाँ सब वीडियोके लाइक शेयर नहि करै छियै, जे सब्सक्राइब करै छियै, एनामे केना काम चलतै? अहीं सबके एगो लाइक जे अहाँ सब कऽ देबै आ सब्सक्राइब जे कऽ देबै, अहाँ सबके पैसा तऽ नहि लगत। की होइए अहाँ? आइ बाजार बहुत सुना सुना नहीं लग रहा है यहाँ। चाय पीबै? चाय। दूर समोसा चाय ताय। चलत चलत हमर सबके हालत खराब हो गेल है। भूख लागि रहल है। भूखो लग रहल है। यामा जी के कहली हन, यामा जी गछला हन मुरादाबादी बिरयानी। देखियौ, आकाश जी से चोरा के खाइ पड़तै। हाँ। आकाश जी से चोरा के खाइ पड़तै। फोनो कहाँ उठबै छै जे खेतै? हँ, आकाश जी फोनो नहि उठबै छै। फोन उठेथिन रहए तऽ साथे चलि के खियैतियै। की यौ? नहि तऽ आकाश जी कहलक ने, घरमे खस्सीके मीट बनल है। आकाश जी घरमे? हँ, आकाश जी के घरमे खस्सीके मीट बनल रहै। आ की संझा करतै यौ आइ? आकाश जी? हँ। नहि कहल। की भेलो? नहा लेले हन, खाइ छै। ओ हम बिरयानीके दुकानमे छियै। आँ, नहि, अभी तऽ नहि खेलियौ हन। खेबही? ओ तू तऽ नहि खाइ छी, तू तऽ चिकन से सन्यास ने लऽ लेने छी। हँ, चलू, ई तऽ अहाँ अच्छा काम केली। छोटा जीव के छोड़ि के एके बड़ा जीव खाउ, ई तऽ अच्छा काम केली। ठीक है, तऽ अहाँ जे छै ने, ई जे लाइट हाउसके आगेमे जे छै। अच्छा, तब तक इतना खाने खायब ने अहाँ? खाना खाउ, तब तक हमसब बिरयानी खाइ छी। ठीक छै। जेनाकि अहाँ सब देखलियै, आकाश जीके फोन छल। आकाश जीके बजबै छली बिरयानी खाइ लए, लेकिन आकाश जी कहै कि जे आब हम चिकन तिकन नहि खाइ छी। एहिके बारेमे अहाँके की राय? मटन खेबे करैया। मछली खेबे करैया। मछली खेबे करैया, खाना खेबे करैया, दालि पीबे करैया। मुद्दा से अहाँ भटकि रहल छी। हम कहै छी चिकन किया नहि खाइ छी? कहि तऽ देलहुँ। तब यहाँ बिरयानी केहन छल? ठीक छलै। चिकन तऽ ओना हम खाना छोड़ि देलहुँ। चिकन, चिकन नहि छोड़ि देलियै, बिरयानी खा सकै छियै ने? चावल, चावल। की बिरयानी खा सकै छी, चिकन भले छोड़ि देलियै, ओहि लए दिक्कत नहि। अहाँके झोरा कइमे स्वाति नक्षत्रमे छुटि गेल छल की? यौ, की कहै छी, काल्हि दादी माँके लऽ के एलियै काम से। बाजार छलै, बाजारमे काम छलै किछु बैंकमे आ किछु कपड़ा उपड़ा लैके छलै, बुझलियै? आब की कहै छी, दादी माँके एगो बैग छलै, उएहमे पासबुक कार्ड छलै। बैग जे छै से छुटि गेलै, एगो कोनो दुकानमे छुटि गेलै, पता नहि चललै। स्वाति सवेरे नक्षत्रमे। नहि तऽ देखियौ ने, सवेरेमे जे छै से ओहिसँ पिछला वाला एगो दुकान छै, ओकर सीसीटीवी देखलियै तऽ सीसीटीवी मे पता चलल कि ओ बैग जे छै से स्वाति वालामे जे छै से बाय मिस्टेक छुटि गेल। अभी ओतहि जेबै, बैग लेबै। की करबै यौ, ओहिमे जरूरी कागजात छै ने। हँ, पाइ वाला बात छै ने। पाइ वाला बात छै ने, पाइए रुकि जेतै। की करियै यौ, मनुष्य छै, मनुष्य से ने गलती होइ छै। मनुख। मनुख से। अपना सब अभी लहेरियासरायमे छियै यौ। हँ, बाकरगंज में। बाकरगंज, देखियौ बाकरगंज। बहुत लम्बा दूरी भऽ गेल ने।